मिथिला किचनमे अपने सबके स्वागत अछि। अरिकंचके पातके लोढ़ा तरकारी सब बहुत रास खाइ छी अपना सब। आइ बनाबऽ जा रहल छी चोखा। ई चोखा एकदम देसी स्वाद भेटत आओर देसी तरीकासँ बनेबै जाहिसँ कि कनि बेसी आओर बढ़िआँ स्वाद अहाँ सबके भेट सकै। ओना तऽ ई घूरमे बनायल जाइ छै गाम घरमे, लेकिन हम चूल्हापर बनायब कि शहरमे घूर कतऽसँ आनै लए जाउ। तऽ हम एतऽ किछु अरबीके पात लेलहुँ हेँ, यानि अरिकञ्चके पात, जाहिमे कब कब कम होइ छै से पात लेलहुँ हेँ 10-15 टा। ओकरा खूब बढ़िआँसँ पहिले धो देलियै, किएक तऽ धोनाइ बहुत आवश्यकता छै। देख देख कऽ बरसातके समयमे बहुत रास कीड़ा मकोड़ा सब रहै छै। आओर ई पात जे छै हम अपन घरमे जे लगेने छी ताहिमेका पात अछि। एहि पातमे कब कम कनि कम होइ छै। बहुत प्रकारके अरिकञ्च होइ छै, हमरा बुझलासँ 7-8 प्रकारके अरिकञ्च होइ छै, लेकिन सबसँ कम अरिकञ्चके पात जाहिमे अरबी निकलै छै, जकर अपना सब तरकारी खाइ छियै, तकर जे कब कब होइ छै से नहि रहै छै। तऽ एकरा हम किछु लहसुन आ मिरचाइ एहिमे दऽ कऽ पोटली बनेबै। तऽ एकरा हम पहिले पोटली बना लै छी। पोटली बनाबैके लेल हम एतबे केराके हमरा डाँट छलै, केराके पातके बीचके जे होइ छै से लेने छी, आ नहि तऽ अहाँ काँटावला चम्मचसँ घुसा कऽ बना सकै छियै, आ चाहे टूथपिक जे होइ छै से ओहोसँ बना सकै छियै। ओकरो अहाँ बीच बीचमे खोपि देबै तऽ ओ नीकसँ बन्हा जायत। तऽ एना कऽ गोल कऽ कऽ हम पोटली बनाबैके अछि, तऽ गोल कऽ कऽ सभटा पत्ताके हम दऽ दै छियै एहिपर। आ बहुत नरम पत्ता छै, बहुत जल्दी बनि जायत। अहाँ अपन आवश्यकता हिसाबसँ कम बेसी पात सेहो लऽ सकै छियै। एना जतेक हम बना रहल छी तऽ 3-4 आदमीके लेल सन्ना पर्याप्त छै। आगिमे नीकसँ पाकय कहि कऽ हम एहिमे किछु लहसुन आ मिरचाइ दऽ रहल छी। यदि अहाँ लहसुन नहि खाइत, लहसुन प्याज नहि खाइत होइ तऽ नहियो देबै, आ नहियो मिरचाइ देबै, ऊपरोसँ काटि कऽ देबै मिरचाइ तैयो हेतै। लेकिन एहिमे नीकसँ पकलासँ एकर स्वाद एकटा अलग आबि जाइ छै, ताहि दुआरे हम दऽ रहल छी। पूरा सिद्ध तऽ नहि हैत, लेकिन स्वाद बड़ नीक आयत एकर मिरचाइके आओर लहसुनके। तऽ एना कऽ हम बान्हि देलहुँ हेँ, एकटा पोटली जकाँ बना बान्हि देलियैए। हम एना कऽ पोटली जकाँ खूब बढ़िआँसँ बान्हि लेलहुँ हेँ, आओर अहाँके जेना कऽ सुविधा हुए तेना कऽ बान्हि सकै छी। एकरा चूल्हापर चढ़ा कऽ आँचपर सेहो एकरा जरा कऽ हम बना सकै छियै, आ नहि तऽ कोनो बर्तनमे, जालीदार बर्तनमे पानि दऽ कऽ एकरा स्टीम कऽ लेबै, यानि कि उसनि लेबै भाप दऽ कऽ। तऽ हम एतऽ एकटा जालीदार हमरा अथी छलए, स्टैंड छलए, तऽ ताहिपर धऽ कऽ हम एहिपर गैसपर बनायब। ओना ई घूर परका स्वाद जे छै गैससँ नीक अबै छै। एकर ऊपरके पात जे छै से बादमे निकालि देबै आ भीतरके पातसँ चोखा बनेबै। तऽ पलटा पलटा कऽ अपना सबके एकरा खूब बढ़िआँसँ पोटलीके पलटा पलटा कऽ पकेबाक छै। तऽ ई पकैमे अहाँके 5 मिनट लागत, ओहिसँ बेसी नहि लागत। आओर खास कऽ कऽ ई पात बहुत नरम होइ छै, तुरन्ते ई सिद्ध भऽ जाइ छै। तऽ एना कऽ अपना सब तेज आँचपर, एकरा आँच कम नहि करबै, तेजे आँचपर खूब बढ़िआँसँ पकेबै आ पलटाबैत रहबै। ई पात बहुत जल्दी सिद्ध भऽ जाइ छै। एक बेर बढ़िआँसँ आँच लगलासँ ई सिद्ध भऽ जायत आओर पात सब एक दोसरेमे सटि जायत तऽ भखरत नहि। आ सिद्ध देखियौ कते बढ़िआँसँ भऽ गेल अछि। तऽ बेसी एकरा काल राखैके आवश्यकता नहि पड़ै छै। जखने बुझायत कि खूब नरम भऽ गेल अछि तखन निकालि लेबै। तऽ एना कऽ हम पलटा कऽ सबके निकालि लेलहुँ हेँ। जे ऊपरके जे छै से ऊपरके चाही तऽ राखि सकै छी, किएक तऽ सोनगर सोनगर लागत, आ नहि खराब लागत, कारी देखैमे लागत आ खराब लागत तऽ ओकरा निकालि सकै छी ऊपरका। बस ऊपरका पात हम कनि ऊपर जे जड़ल छै सएह टा निकालि रहल छी, पूरा नहि निकालि रहल छी। लेकिन ई इहो सानि कऽ अगर बनाइ तऽ सोनगर सोनगर लागत। एकरा खूब बढ़िआँसँ निकालि लेलहुँ हेँ। आब एकरा गुड़ि लै छी। तऽ एहि सङ्गे मिरचाइ लहसुन जे छलैए से तकरो गुड़ि लेलहुँ हेँ। ओना ई लहसुन मिरचाइ जे छै खूब सिद्ध नहि भेल रहै छै, तऽ लहसुन जे छै कनि काँचो रहै छै तऽ सोदगरे लागै छै। हरियर मिरचाइ तऽ काँच सोदगर लगबे करै छै। तऽ ओकरा खाली गुड़ि लेलहुँ हेँ। आ यदि मिरचाइ आर चाही तऽ ऊपरसँ काटि कऽ मिरचाइ सेहो दऽ सकै छी, आ नहि चाही तऽ लहसुन प्याज नहियो देबै। एहिमे हम एकटा प्याज काटि कऽ राखने छी से देबै, आ नेबो, नेबो स्वाद लए देबै, ओना कब कब लए नहि देबै, किएक तऽ हम पहिले कहलहुँ जे ई पातमे जे छै से कब कब बहुत नाके बराबर रहै छै। छोटका चम्मचसँ 1 चम्मच नून देने छी, आओर 2-3 चम्मच सरिसोके तेल, काँच सरिसोके तेल देलहुँ हेँ आ एकटा मेहीसँ काटल प्याज देलहुँ हेँ। एकरा खूब बढ़िआँसँ मिला लेलियैए आओर मिलेलाके बादमे अन्तिममे एकरा एहिमे नेबो देबै। ई अरकञ्चके सन्ना अहाँ छुच्छे भात सङ्गे खा सकै छी। एहिमे दालि तरकारीके आवश्यकता नहि छै आओर रोटी सङ्गे तऽ ई सोदगर लगबे करै छै, लेकिन छुच्छे भातो सङ्गे ई बहुत सोदगर लागै छै। आओर जमेरी नेबो अगर हुए तऽ आओर एकर स्वाद जे छै बढ़ि जायत। तऽ सन्ना बनिकऽ तैयार भऽ गेल। ई चूल्हापर बनल अरकञ्चके चोखा अहाँ सबके केहन लागल से अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ जरूर कहब। यदि नीक लागय तऽ वीडियोके शेयर अवश्य करू आओर मिथिला किचन पेजके बेसीसँ बेसी लाइक आ कमेंट जरूर कयल करू, फॉलो जरूर करू। जय मिथिला, जय मैथिल। धन्यवाद अहाँ सबके।